की करू जेन्ने जाइ छी तेन्ने सब खेती पथारी कतहु जाइ छी सब कहै छै ललमुनिया एते दिन हम बेटाके बियाह भऽ गेल हन अखन तक एगो बाल बच्चा नहि भेल हन ई तऽ हमरो शौख यऽ जाइए सुन्ना लगैए अङ्गना घर एगो पोता पोती हैत रहए तऽ जेन्ने से तुरत एन्ने से दादी दादी रून झुन लगिते रहए कहै छै कि जाहि अङ्गना घरमे एगो बच्चा नहि आ एगो बूढ़ पुराने ओ कोनो अङ्गना घर छियै जाहि घरमे बाल बच्चा रहै छै ओ लक्ष्मी बिराजै छै ई हरा शंखनी केहन कुल खानदानके आबि गेल जे आइ 10 साल बियाहके भऽ गेलै, अखन तक एगो मुसरियोके नहि जनम देलकै। शरबत लेत। शरबत तू हमरा पिए छै गे धोछिया? एकटा हमरा कथी तू हमरा शरबत दै छी तू? ई शरबत की हमरा लऽ कऽ दै लए लगे धोछिया? ई हमरा पूरा जे छै से देहमे का आगि लगा तू देले, देहमे आगि लगा देला पूरा जे छै से चिट्टी के आब लह लहरी हमरा हेतै बझनिया। हाँ, तोरा तऽ कहलियौ जे तोरा हाथ के नहि हमरा पानि घोटाइय, ने खाना घोटाइय, ने तोहरा परछाई हमरा चलैके यऽ। लोक जे छै से हमरा नगरके लोक चलऽ नहि दैए, कतहु रास्ता नहि चल दैए। सब कहैए ललमुनिया अखन तक अहाँके पुतहुके बाल बच्चा नहि भेल हँ। कते दिन भेलै माय? 2 साल तऽ बियाहेके भेलै। बहुतके लेटो से होइ छै। आहा, ये 6 महीना बियाहके होइ छै तकरा पेटमे बाल बच्चा रहि जाइ छै आ तोरा 2 साल, 2 सालमे तखन हम भरि गोदीके पोता पोतीके खेलबैत रही तू। तऽ ई अपना हाथ के बात छै जे अपने से गढ़ के हम पेट में रखलिए। केना ने अपना के छै? तोरा तऽ हमरा सब पता लगले हन। तोरा बहिनो के जे छै 10 साल भऽ गेलो हन, अखन तक जे छै से बाल बच्चा नहि भेलो। तोरा नहि बच्चा भेलो, तोरा भौजाई के जे छै से नहि भेलो। 5 साल बियाह के भेलो। तोरा खानदान में एहिना होइ छौ। एहन कोनो बात नहि छै, सबके हेबे करतै, लेट सेट सबके होइ छै। नहि, हमरा रे भरोसा यऽ। 2 साल में एते घबरा गेलखिन। हम एतबी कहै छियौ जे तू हमरा बेटे के बेटा के जिंदगी सजो, हम बेटा के ढंग से बियाह करम जे ओकरा से नीक जे छै से जल्दी पोता पोती हेतै। एहनो कहीं भेलै? हम घर छोड़ के चलि जाय, कहीं दोसरो करथिन तकरो से? केना नहि हेतै? पूरा विश्वास छै, पूरा विश्वास छै। तोरा सनक कुलक्षणी नहि हेतै ओहन। माय, बिजली ही। ई सब ऊपर वाला के हाथ के चीज छै, जहिया लिखल होते हेबे करतै। ते हमरा तू जे छै से रामायण पोथी हमरा कहानी नहि सिखा बिजली, हम अपने सिखल छियै। घरो छोड़ के हम धछिया कतऽ तै ने जेबै? कतऽ गेलै? बाप लगन जो, माय लगन जो, नैहरा में रह। लेकिन कम से कम तू नैहरा में रहबे तऽ समाज लोक से तऽ जे छै से हम दूर रहम। कम से कम तऽ एते हमरा तगेदा नहि, एते कलंक नहि, एते हमरा जे छै से सब कुटी चाल तऽ नहि करत। तऽ ओतौ के समाज तऽ हिनके हंसतै ने। हमरा केहन हंसत? आगि लगा देबै, बज्जर खसा देबै। टटीबा मुड़ी के बचरा सब केहन हमरा कहत कोइ गे? जतबी कहै छौ ततबी छै। बाप के फोन करही आ तू नैहरा जो, आ नहि तऽ हम जाइ छियै बज्जर खसेबै अगुआ के। बझनिया से हमरा बेटा के बियाह करा देलक, बाप रे। हे भगवान, जब एगो औरत के औरत में जन्म दै छौ तऽ जते जल्दी हो सके सब औरत के गोद भरि दियौ। खाय लए नहि पचऽ दैए हमर सास। खून कते दिन बेबे करियै। लेबै खुरपी तब जेबै खेतमे। भौजी, हे भौजी। की भेल बौआ? की भेलै? किछु नहि, कहू ने। अरे, उदास मन है अहाँके। तहिना। हम तऽ आयल छलहुँ खुरपी लै लए अहाँसँ। खुरपी दूरे पड़त। की भेल से कहने छियै अहाँ? किछो नहि बौआ, की कहू, बैसू ने। कुछ तऽ है। बैठब नहि, हमरा ओते टाइम नहि है। बड़ा कह अथी गंभीर मामला लगे के। कहलियै, देखियौ, धिया पुता होनाइ कोनो अपना हाथके बात छै ककरो? ई तऽ ऊपर वाला के भरोसा है, ये ओकरे देन है। जे हमर साउस टोल मोहल्लामे सबके ज्ञान दैत फिरै छथिन, तिनकर मति भ्रष्ट भऽ गेल छै। कहै छथिन कि तो बाँझ छै। 2 साल हमरा बियाहके भेलै, सबके बुझल छै ने। हाँ, ई तऽ मालूम है, हमरो मालूम है कि 2 साल भऽ गेलै। ककरो ककरो बहुते दिन पर धिया अरे पुता केकरो होइ तऽ छै। देखै छियै 5-5 साल पर होइ है। आब कहै छथिन कि न तो चलि जो, हम बेटाके दोसर बियाह करबै। काकी के की भऽ गेलै? ई मुँह एक पागल भऽ गेलै कि? काकी 5-5 साल लड़के धिया पुता नहि होइ तेते तऽ तेते हमरा बेइज्जत करै छथिन, तेते बेइज्जत करै छथिन जे हम की कहू, मन होइए जहर माहुर खा इएह ली। सब हल्ला होइत रहे, माने राइतो में हम देखलहुँ छल, बड़ा हल्ला सब होइत छल। दिन एतबा होइ छै, दिन चाहे रात, सब दिन एतबा होइ छै। माने इएह के हल्ला होइत रहे। एतबे चीज कि तू बाजिन छै, चलि जो, हम बेटाके दोसर बियाह करब। बाप रे, एना कहूँ पुतहु के कनैलकै? देखै छियै लोक के तऽ 5-5 साल नहि होइ है भौजी ऐसा। आ नैरो बच्चा। चलि जेबै तऽ हमर माय बाप रख तऽ लेतै हमरा लाजे पाते, लेकिन की कहै छै, हसारत ककर होतै? की कहतै, केहन घरमे तऽ बियाह दिक्कत करने हो रहैया। हाँ, से नहि बुझै छथिन कि ई हमरो तऽ यहाँ के हसारत बदनामी होतै, वहाँ के बदनामी होतै। अच्छा हम काकी काकी सब मिलब ना तऽ हम कहबै समझेबै काकी से। हँ, समझेबै के। हम वैसे खेती जायके छल, जाइ छी हम। ठीक छै। ठीक है। आँय, थछिया बछिनिया के हम सार भैंसा घर में पोसैत रहूं। की भेल काकी? की भेल? आब की भेल से हम कते सबके जे छै से बयान नहि परसैत रहूं। की भेल एनाहिते जे छै पूछै छी तऽ ओहूमे जे छै दिक्कत नहि, कहियो पूछै छी तऽ तहूमे कहै छै जे गाँव समाजके केओ नहि की पूछैए। पूछौ, जखनी हम काल्हि खुना पेठिया पर गेल छलियै, सबटा जतेक रह दिलहई वाली, रामपुरा वाली, जतेक सकरी वाली, सब काकी हमरा घेर लेने रहै, कनिया मनिया सब घेरने रहै। कथी आइए लेल? आइए ललमुनिया, एते दिना बेटाके बियाहके भेल हन, अहाँ सब पाछूके बेटाके बियाह भेलै, हमरा आरके से हमरा आरके पुतोहके बाल बच्चा छै, अहाँ कोन बझनिया से बियाह करलियै? एतबी सब बौआ हमरा खिस्सा कहै छै। पता नहि हुए, हम कहलियै कि से जाइ छै अगुआके घर पर। धीरे बाजू ने काकी, तऽ अहाँ पुतोहके एखन तक धिया पुता नहि भेलै? नहि भेलै हन। कहीं बाँस तऽ नहि है? की जाने गेलियै, बज्जर खसै, टटीबा के मुड़ी बचरा, उ बुढ़वा के जे छै से आगि लगतै, हरहरी तऽ कतहु बज्जर देखा खसतै। दियौ ने भक्ता पितरसँ, हैं देखा, डॉक्टर बेस से देखवा दियौ। है, हम कतऽ जे छै से डॉक्टर बैसा कोन भगत लग कहै छै, जकरा देव नहि देतै तकरा नीचा जे छै से कथी पितर एना देतै? थोड़बे नहि होइ छै, अपने करबे नहि करबै कर्म आ तकर बाद जे छै कतऽसँ मिलत फल? यौ बौआ, रंग बिरंग के फल फ्रूटी खिया कऽ चकट्ठा कऽ देलियै हन, ओहिसँ नहि होइ छै। कर्म करि रहल छियै लेकिन मऊ के बाल बच्चा नहि होयवला छै। 2 साल भेलै, 2-2.5 साल भेलैए, ओहिमे बाँस थोड़बे नहि भऽ जाइ छै। बौआ, ओकरा पाँच बहिन पाँच के साल में देखै छियै जे छै ढेना मुनी सब जे छै होइत बहिन रहै के छै धिया 10 पुता साल सब। बियाह के भेलै, अखन तक नहि भेलै। भौजाई के 5 साल बियाह के भऽ गेलै हन, अखन तक नहि बाल अहाँ बच्चा की भेलै। अहाँ की कहऽ चाहै छियै जे ओकर लतिये छै? हँ हँ लागल? हँ। खानदानी छै? हँ हँ हँ। ये काकी, अहाँ सब जे छै पुराना जमाना के ख्याल में रहै छी है, हमेशा। एना जे अहाँ बजै छी, अगर अहाँके एहन घरवाली हत रहा तब अहाँके महात्म शुभ शुभ भक्ति बाजू, रहे। शुभ शुभ बाजू। सही हम कहै छी। अहाँके अपन दिन अपना गुजर पुतोह भऽ के गेल नहि होइया तें तऽ दोसरो पर जे छै अथी नहि लगा केना दियौ। करब? आइ अहाँके 1 साल बियाह के नहि भेल, अहाँके बाल बच्चा भेल तऽ अहाँके माय आर सब घर परिवार खुशी यऽ, आ हम या दुखी छी तऽ चुटकी लऽ रहल छियै। 2 साल तऽ भेला तऽ की दू भऽ गेलै? साल, 2 साल के नहि भेलै यौ? 2 साल में तऽ लोकके की से की भऽ जाइ छै। हँ, अहाँ तऽ जे छै की कहू अहाँके। जा छियै ओहि बुढ़वा के आइ जे छै से बढ़ियां से एकदम केकरा कहबै? छाती पर कोन बुढ़वा के? झिझानी। केकरा से झगड़ा भऽ गेल केना अहाँके? नहि हम करबै? कोन बुढ़वा से झगड़ा भऽ गेल? के हमरा ओहन पुतौह से किया करै देख। बझनिया से। मतलब अगुआ के कहै छै? हँ। ये काकी, ये हर बात पर जे छै अगुआ के लऽ के जेबै? केना ने हम जेबै? गारि बात नहि देत हैं? गारि बात हमरा किया देतै यौ? बझनिया धिया रहै, पुता अहाँ बझनिया पुतौह से के नहि नहि करतै। होइया तऽ ओहिमे अगुआ के की गलती छै? ओ टटीबा अपना पुतौह के जे छै से चारू पाँचो बेटा के बियाह केलकै हन कते नीकसँ, आ हमरा जे छै से कोन बझनिया गैर थोपि कऽ धऽ देलकै। ये तऽ अहाँ बेटो में किछु प्रॉब्लम हैत हैं, अहाँके किस्मते खराब ये आ हर चीज में अगुए के प्रॉब्लम छै, अगुए के यौ दिक्कत छै। नहि छै, नहि, हमरा बेटा में कोनो दिक्कत नहि छै। जाउ, अहाँ से बात नहि करऽ चाहै छी। कहलहुँ जे देखलियै हन ओहि फुसना बुढ़वा के देखलियै हन? हम कहाँ देखलियै? हम तऽ अखने खेत पर गेल छलहुँ, जा रहल छी घरे, भूखे प्यासल छी। जाइ छै ओकरा दूरा पर, आइ भेटतै तऽ बढ़िआँ से आइ हम छाती के बाती तोड़े देबै। की भेल? घरे जाइ छी। की भेल? अरे ललमुनिया काकी, बच्चा भेलै, आब एहि लेल ओकर साउस पूरा गाँवमे ढिंढोरा पिटने है। अरे हमरो भेटल छल से बुझलियै हैं, हमरा कहै छलै जाइ छै अगुआ के कह, बता तऽ अगुआ के कह देतै हैं? एहिमे अगुआ अहाँ पुतोहु के बेटा नहि होइया या बेटी नहि होइया, धिया पुता नहि होइया, तऽ अगुआ के की आ गलती केकरो छै? जल्दी, केकरो जल्दी हो जाए, केकरो 2 साल पर। देखै छियै, 5-5 साल पर बच्चा होइ। बुढ़िया पागल छै भऽ गेल, बुढ़िया पागल छै भऽ गेल। अरे देखावा से देखावा कहते माने सुनैते सबके तऽ कुछो करबे नहि करे, एखन कोइ बात ही नहि बात। बेटाके बियाह नहि भेल रहै तऽ वएह अगुआ जे छै बियाह करबा देलकै। केना जाइ छलै कक्का लग कि कक्का के कैसा हमर जोगाड़ लगाए। आब नहि भऽ रहल छै, हम कहलियै कतहु देखा दियौ भक्ता बड़ा पितर ओकर सँ। पुतहु कोने छलै, बाप रे, कहै कनबे कि करतै ने, हमेशा जे कहतै बाझिन बाझिन, ताना देतै, गारि देतै। हर बात समय ताना रहै आ मारबो करे है, सुनै छी। कि बुढ़िया के जे छै ने नियत में खोट छै, नियत में खोट छै। पागल भऽ गेलै बुझाइ। पागल छै हे कि तऽ रांची में भेज देतै ने, रांची में। जाइ छियै, ठीक है, ठीक। रास्ता नहि चलऽ दै छै। हौ दै गे मगिया, सुन तऽ पहिले भलो ने, आब करेज के ठंडा। एक डेग ने मौगी मुनसा हमरा चलऽ दैया, जन्ने जाइ छै तेने लालमुनिया ए बेटी अथी बजनिया पुतोह के रखने रहबै। अहाँके पुतोह के हमरो पुतोह देखत मुँह तऽ लसेर लागि जायत, हमर बेटी देखत तऽ लसेर लागि जायत। एहनो कहीं आँय? भेलैया? लसेर लगतियै तऽ पूरा दुनिया बाँझे रहितियै। सब कहिए रहल छै जे परछाइयो लागत तऽ हमर बेटी पुतोह जे छै से सब बाँझ रहि जायत, से अहाँ अपना पुतोह के नहिरा के भेज दियौ। एतबी कहि रहल छै हम तोरा, एतबी कहै छौ, ले बोरा बिस्तर आ तू जे छै से नहिरा चलि जो, चलि जो। कतऽ जाउ? केना नहि जेबै? जो बाप घर जो, जे कम से कम कलंक से तऽ बचबै। कोन दिन बीत गेलै, दिन अजमान के रहत ने पोता पोती हिनको होत। एहन जे छै से नहि अथी करै छै। नहि जेबही तऽ झट्टा पकड़ कऽ जबरदस्ती हम तोरा जीवन से निकालि देबो, निकालि देबो। जते गाय छौ चलि जाइ लए, हम नहि रहऽ देबो। बाप रे बाप रे, लोक हमरा सुनत तऽ की कहत? जन्ने जाइ छै तन्ने रास्ता नहि चलल छै। जतबी कहै छौ ततबी चलि जो। आइ बज्जर खसतै ओहि फुसना बुढ़वा के। आइ बजनी आ सब हमरा बेटा के बियाह कऽ देलक जे समाज के लोग कतेक हमरा सब मानता रहे, कतेक कह के जन्ने जाओ तन्ने कह के लालमुनिया बड़ नीक। आब हमरा लोक रास्ता नहि चलऽ दैया। ताहि दुआरे तू जेना जो तेना चलि जो, चलि जो, चल जो। धोछिया के बेटी जेना तेना कहै छौ, चल जो। देखा देखा, लगै छियै। एक की करतियै? केना नहि करम बौआ, ई बझनिया के घर में रखिए। 20 लड़का अहाँके कहलहुँ छै, जइयौ कनि देखा दियौ। आ दुइए दुइए साल तऽ भेल, आंधी तूफान आबि गेल, दिमाग खराब करै छी अहाँ सब। बाप रे बाप, की करब? हम जाइ छी घरे, बुझलियै?